एक सौ के एक रुपया हिस्सा दे दे। ए कला सगा काय ने फालवा कम है। आ फेर पीली। हाँ, आ फेर वो तोरा से जरा बोल रहा तोरा। हाँ। पीबा खाता बुझला? हाँ। हाँ। मस्ती में छा, मस्ती में। तो मस्ती में नहीं रहे तो कभी में रहे। हे देखी। एक का झापा मारबो ना, बोले ना। आ ई की चाहिए, ई की चाहिए? काटा। ई डिब्बा डिब्बा। दारू जा। खसुआ नहीं तो जमान से ई सब दिना तारी दारू बियर ई पी के घर के बर्बाद कए देल हमरा। बाप दे, बाप दे हमर सब। कपार फूटल रहे तोरा घर में एलियो। तोरा बाप दे छ। बाप के नाम नहीं ले। बाप तो हमर की नहीं देलको। हे देखे, हे देख, भोर से तऽ दैते छी, भोर से। हे देख। ओ बाबू गो, ओ मार देलक। बाजार खसुआ भोर से पी लै। बाप के पिया। हे देख, हे देखी, हे देखी पहिने। कथी करे काटि देबो, काटि देबो तोरा। रे अपन जल छै, बेच देबै। ते तू दारू बियर नहि छोड़ब पियै लए, तारी किछो नहि छोड़ब। तोरा छोड़ि देबो, दारू नहि छोड़बो। ए, हमरा छोड़ देबी, दारू नहि छोड़बी, बियर तारी नहि छोड़बो। मारते आबी लाठी ताकै छै, केना कऽ हम रहबै? एगो बाप गो। गाय छै लाठी। एगो बाजार खसुआ मरियो ने जाइ छै, हमरा बड़ दुख दै छै ई। नहि भऽ जेबो, बुझली ना? मरि जेबो तऽ मरि जेबो तऽ। हँ, चल चल। आबो छोड़ि दे दुश्मन, आबो छोड़ि दे ई। कथी हमरा जमान से लए कऽ बूढ़ दे एतबा दुख देला। सब दिना टेंशन भरि घर, धिया पुता, बेटा पुतोह, आ तैयो ई बाजार खसुआ पीते छै। जो ने बाजार खसुआ, एते दुख हमरा दै छी। बाप रे बाप रे बाप रे बाप, दुनिया के लोग सुधर। सोर सोर के मारलो हमरा अखनी। अरे सुन रे सरवा, असभा गेलो। एकर खानदान में एकर बापो रहे यहीने, एकर भाइयो रहे यहीने। अये लई राजा को मारिए देबौ, अठोटिया पकड़ि रगड़िए देबौ। अखनी लगै छै केहन जेना सात गो छौड़ा के पावर चलि आयल छै, सातटा छौड़ा के पावर। हिनका बेटा के आनि लेलु। ई घर हमर। बोलबा तऽ बेटा के। ई घर हमर, हम तारी वाले लिख देबै। घोड़ा पर चढ़ल यऽ, अखनी आबै छै छौड़ा, तोरा मन ठीक कए देतौ। तोरा निकालि देबो, तारी वाली से बियाह कऽ लेबै। दोनो कए लिअ। जाइ छी, पूछै छौ का? तारी वाली से। पूछै छौ तारी वाली। देखिए, कखनी भेजलियै ओकरा, कहलियै कि जरना धऽ के आबिये। आँय, एते जरना भिनसर से चीर के रखने छियै, से एखन तक नहि एलै। गेलै जे बुझा सटि रहलै अगना मे। हँ, ओकरा सटि तऽ रहल मने छै। दिन नहि लगै है। मोन दिल कहा। कतऽ सटि रहल छलै? जा कऽ अंगना मे देखियौ ने नाच ड्रामा। फेर आइ बुढ़बा पी कऽ लटखेना खड़ा केने छै आ बुढ़िया के सौंसे लाठी लऽ कऽ चला लऽ कऽ सौंसे अंगना रबारने छै। बुढ़बा फेर पी गेलै? हँ। हँ। बाप रे बाप, यौ बूढ़ भेल जाइ है, नाक लागल जाइ है। आँय, की जाने बूढ़ गेलै, भऽ हमरा गेलै। नहि मोन होइया आबै घर मे। जकरा घर में बेटा पुतहु रहते, नाति नातनी रहते, पोता पोती रहते, से बुढ़वा पी के डरावा करते, नौटंकी करता है। हँ, लाज रहतै तब ने जे सोचबे तीन नहि नंबर के करतै। पतित बुढ़वा बनि गेलै हन, पतित निर्लज बनि गेलै हन। चलियौ चुपचाप, बुढ़िया के डंगै नहि। चल, जरना बाधे में मोह उठे दियौ ने, बाद में लऽ। बाधे में उठेबै जरना, पहिले ओकरा बुढ़वा के बढ़िया से ठीक करै छै। चल चल। चलबै तारी वाली के बियाह सब दे तारे। हे देखी, मरतै तऽ मरतै, ई दारू नहि छोड़तै। एगो बाबू गो, हम की करबै? चोरो नहि एलै है। एकर खेला देख कऽ ई अंगनामे हमरा एगो हे देखी गो, कहिते चलिए, ई दिना दारुए पियैत पियैत मरि जेतै गो। अरे मांगल रे एगो बाबू, एगो नहि छौ, मरलो गो बाबू, एगो कतौ कुछो नहि छै गो। अरे मांगल एगो बाबू। जा। भऽ गेलै यौ? ओ बाबू, ओ बाबू, अखनी माय के खियाबै केना मरि गेलै गे? हमरा अगली रबड़ रबड़ के मारलको, डाटे डाड़ गिर पड़लो, बरात जुट। बाप रे बाप, कहै छलियै बुढ़वा के जे नहीं पिए खाइले, तैयो पिए छलै रे बा। ओ बाबू, ओ बाबू। हमरा अगली मारलको जीवन को। ई दारुए पिए पिए दम कहिए दिन। जेकर लीवर किडनी सब फेल भऽ गेल होतै बुढ़ावा के, तें दुआरे मरि गेलै। मैया। ये मोबाइल लानो, छोटका छोटकी के फोन करबै ने ये। अरे दैया के फोन क्या दे, नाना के फोन क्या दे, मुँह तो देखते ना। छोटका के फोन कऽ दियौ, छोटकी के फोन कऽ दियौ। ई बुढ़वा के नटिंग आबि डर के मरि गेलै ये। आहा। हेलो। भौजी, गोर लागै छी। खुश रहू बौआ। की भेल? किया एना मोन आयल से बात करै छियै? कहली कि जते जल्दी हुए ओते जल्दी दुनू प्राणी चलि आबू, बाबू विदा भऽ गेलखिन दुनिया से। की बाजलियै? बाबू विदा भऽ गेलै? यानी कि बाबू मरि गेलै? ये बाबू, सुनै छियै? बाबू मरि गेलै ये। जल्दी आउ बौआ, जल्दी आउ। ओ बाबू केना मरिए गेलै? की करबै? कते सुखवा करै छलियै बाबूके, सेवा पानी करै छलियै, मरि गेलै केना? मुँह से नहि बोललकै हमरा। हो, जल्दी से चलू, नहीं है कहीं लाश के अंतिम संस्कार नहीं कऽ दे। आगे मंदोदरी, आहा हा हा गे बाबा, टूअर बना के बुढ़ावा मरिए गेल। हमे छियै ने, कथी लए कानै? आहा हा गे, ये बहु, ये बहु, ये बाबू मरलै तारी दारू पी कऽ, उहे टेंशन से बुढ़िया बीड़ी पी कऽ मरिए जेतैये। नहि मरतै। आहा। चुप ना, नहि कानू। अहाँके कुछो भऽ जायत तऽ फेर हम केना रहबै? आँय, हमरा हमरा मैया के ओ बाबू, बाबू, ओ केना मरि गेलै रे? ए पट पट दादी लागे भैया के किया दादी तऽ अहाँके लगबाक चाही ना। हमरा किया लगतै दादी? दादी? आँय, बाबू के बेसी मन लाल करै छलखिन न, ख्याल रखै छलखिन। बाबू हो भगला। बाबू के मुँहे बाजे परान गेलै गे। सुखा। भैया। शांत रह, शांत रह, चल एली बाहर से। केना के बाबू मरि गेलै? अल्लाह चढ़ाई में केना चल गेलै हो? दारू पिए छलै, तारी पिए छलै। आइ काल्हि के तारी सब ओरिजिनल थोड़ी रहै छै, दारू गोटी में मिला के बनेने रहै हमरा छै। तऽ बुझाय कहीं गिरगिटी तऽ नहि मुझ देन छलै। आनो दिन पिए चले आ भरि डिब्बा पी के हमरा रबड़ रबड़ के मारलकै। संतोष कर, की करबी आब? चाय के छलै, चलि गेलै। नहि कान, शांत रह। आ बाबू मरि गेलै, केना की सुई श्राद्ध करबी, केना सतलहान करबी, केना सरझप्पी करबी, केना नौ केस करबी, केना श्राद्ध करबी, से बारे में हाँ, भैया। तब ने। गेल पहिला ना। दिन की करबी से पहिले बात। सुना ना, पहिले जलावे वाला बात के, चंदन के लकड़ी में जलाबहक बता। कि सोजन के लकड़ी से? ओते खर्चा में कथी ला जाइ छै? गोरा गाँव घर से मांगि लेबै, गोरा में जला देबै। रुपैआ गोरहा नहीं भेटे, सोजन के गाछ कटले हन, सुखल है, वएह से जरा दे बुढ़वा नहीं नहीं के। गोरहा से ठीक रहतै, तुरंते बुढ़वा जरि के राख भऽ जेतै। चल, जरनी भऽ गेलै, एकरा खत्म कर, दाह संस्कार कहलियै। सतलहान दिना कै आदमी के भोजन कराबै के छै? ज्यादा हमरा नहि चाही। लौआ, ब्राह्मण आ के ओहिमे गवाह रहै छै? भगिनमान और के जे भी रहै छै। हाँ। 5 आदमी से श्राद्ध कऽ देबै। चलू, ई तऽ सतलहान भेलै। नौ केस दिया, नौ केस के भोज रे मजा, छोड़ झप्पी भोज तऽ बेटी जमा ने करतै। बस। सही बात कहै छी। ओकर सतलहानो टेंशन नहि। बेटिए जमा करे के पड़तै ओकरे। हाँ हाँ। बेचारी के तऽ बाप के अंतिम मुंह नहीं देख भोग भेलै। फोन कऽ देलियै। ओ केना ओ अब ओकरा आबे में 3 दिन लग ना, मुंबई में 3 दिन लगते आबे में। अच्छा छोड़, नौ केस के की केना करबी से सोच। नौ केस में हम तो कहै छियै कि बासमती चावल के भात करती है आ रहरी के दाल आ 2 प्रकार के सब्जी रखती है आ एगो अथी टमाटर के चटनी जे होइ है आ कदीमा के चटनी मीठा वाला से रखती है। सारा दुआ कही के मतलब हम बाहर प्रदेश में कमाई छलियै वहाँ बासमती चाउर के भात करेला भोज करेला ना, कोटा वाला चाउर के भोज करबे, बुझलियै कि नहीं? सुनियौ कोटा वाला चाउर कैला करबै? सबसे नीक रहतै कि मार भात के भोज कऽ दियौ। हां कुछ नीक रहतै। लेकिन भोज भऽ जेतै ना। आ तऽ खिचड़ी हम तऽ कहै छियै कि भोज भात छोड़ू, आपसे में दियाद में कऽ लै छियै। दुनू भाई आधा आधा पैसा देबै। 3 दिन होते, नौ केस होते, श्राद्ध होते, पितर पक्ष होते, तीनों दिन आधा आधा पैसा दऽ के बासमती चाउर के भात रहते, आलू परवल के तरकारी रहते, कोबी आलू के अलग तरकारी रहते, बैगन अदौरी के अलग रहते, कदीमा के अलग रहते आ कदुआ के अलग रहते, सबके अलग हां अलग। मनसा कह ले तू ही ओकर बहु करते कोटा चल के अथी भोज आ तू बासमती के रहरी के आइ दाल तऽ दुनू के बराबर न पड़तै। बराबर उ पैसा देतौ। ए आप कहै छलै कि लास्ट दिना जे भोज होइ है कन आ लोटा जे दे सबके जे भोज में आबे खाय ला। लोटा नहीं देबै, एकटा के गिलास दऽ देबै। गिलास किया देबै? चम्मच दऽ देबै। हाँ एगो चम्मच दऽ देबै। हाँ हां सोनरवा के दुकान में सबके फैसला कैल भेलौ। हाँ भऽ गेलै। अच्छा हमरा की कहना रहे ई की कहबो करबी तब ना, कभी तब बाजबी ना। तब ना। ई अठ गामा में दारू पिया कर मुनकर है, नामी रहे दारू पिए में। हाँ अच्छा दारू पी के हमें भोज करतै। मरबै, हमें मरबै तऽ एक सभा भोज करिहे आ दारू में सबके एकटा के दारू के बोतल दिए। आ सुनलियै आब करू भोज बासमती से चाउर कहना रहे हमरा। दारू बंद है अपना बिहार में, तऽ कतऽ से दारू लेबै? बुढ़वा मनसा मरमा मरले बहुत पता दाँत चियार के, लेकिन हमरा सबके कपार पर एते गो बोझ चढ़ा के गेली। हाँ? नहीं, सही बोझ बात है चढ़ा के एकर। गेली। सही बात है। टेंशन के घर है। अब वृद्धा पेंशन रखले छलै ओकरो पी गेलै सब। उ सब छोड़, हमरा पैसा रहे बुढ़वा के जराबे केना लऽ जेबही से पहिले बता। जराबे के लिए। जरे के कथी टांग पकड़ के दियो सारा धुआ कोने का। बता छै जा है, हे सुनू ना भौजी, भौजी हम तऽ कहै छियै कि साइकिल पर लऽ चलबऽ। साइकिल पर नहीं रहतो, सबसे नीक रहतो ठेला एकटा कऽ ले। ठेला? जेना माल जाल के नहीं उठाबे है, सीधे उठा दे गिरा दे है, माल जाल के बैठा देबे सीधे उठा पर। नहीं हो भैया, ओहिसँ बढ़िया ट्रक एगो कऽ ले आ ओही पर चढ़ा देबै। है नहीं नहीं, हमरा दिमाग में म्युनिसिपालिटी के जे गाड़ी नहीं आबे है कर सब खर्चा से बच जाब अपना सब। हाँ म्युनिसिपालिटी वाला गाड़ी है ओकरे दऽ देबै 500 1000 रुपया दऽ देबै आ वएह के मशीन में जरा देतै सीधा। अच्छा रे हम तऽ जिंदे छियै अखनी। भूत भूत बाबू का भूत भूत के भागला मोगी गए के भूत गए। राम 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 राम। केना भए गेलै? के मतलब छै ई सब हमरा मरल बुझि लेलक। हैं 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 कतऽ गेला गई? अरे बे एक रत्ती नशा हमरा की लागि गेल, हम की फैट रहलहुँ, ई सब बुझलक बुढ़वा मरि गेलै। कतऽ छै गई? गई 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 हम भूत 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 में में भूत छियै, भूत छियै हम। कथी छौ? अरे ई कथी छै? ई उजर धोती ई कफन है केना माला है कन? लाला मरि गेल छलौ। नहीं तू मरि गेल छलह। हम मरि गेल छलियै। हाँ अरे बच्चा बाप रे बाप। बुढ़िया तऽ कहल के कोने गाड़ी ताड़ी नहीं चलै छलह। बुढ़िया कहल गई गई तू हमर सबसे बड़का काल छै, बड़का काल छै। तऽ तू गई अपने छली। गई जीवते में साँट मारि देलही, जीवते में। रे बौआ तारी कनि बेसी पी लेलियै ना, हाँ से नशा आबि गेल छलै। डाक ले गेल छला। हाँ, डाक लागि गेल छलै। देखियौ सुति रहल छलियै। ओ तऽ बाबू केनी एला बच गेलखिन रहे, अखनी मुंह से कि पछुआरो में आग लगा दितन रहे से। सही बात कहै, सही बात कहै है। अखने टांग पकड़ के घींच के लऽ जाय वाला छलियै, आ खदा खोनने छलियै, सब हे, कुछ हम त्याग तऽ देने छलियै। म्युनिसिपालिटी गाड़ी के फोन करे वाला छलियै। बे यानी हमर दाह संस्कार कनी देर में कऽ ए दे। दाह संस्कार सुई श्राद्ध भोज भात सबके बात भऽ गेल छलै, कोई की बनतै कहिया कोन कोन दिन। अरे बौआ ए महाराज सब कोई ए महाराज। हाँ अगर कहियो एहिसँ बेसी नशामे रहबै आ 2 4 5 घंटा बेहोशे रहबै तऽ तू सब तऽ बुझबही कि मरि गेलै। तऽ केना नहि बुझबै मरि गेलै? अछिया खोनि कऽ ओहिमे हमरा आगि दऽ कऽ ओम नमः शिवाय कऽ देबही। हाँ। बाबू एगो बात पता छ न पियकरा जे अगर रोड पर पी का नशा में आ के सुतल रहे छै तऽ ओकरा मुंह में टांग उठा के कुत्ता मुति दै छै, चलि जाइ छै नाली समझ के। हम सब तऽ मरले समझ लियन हिनकर। अच्छा हम तोरा केना के जीते में मारि देलियौ? तोहर चालि केहन खराब छै, तू कोनो दारू बियर तारी नशा पी लै छ आ आबै छ अंगना में ढेंग जकाँ गड़ैक जाइ छै, नारी तारी सब डूब जाइ छै, कतऽ ने मरि गेलै। एहि बुढ़वा के दारू छोड़ि दऽ भैया, मरि बुढ़वा के जेतै हमर चक्कर में बेटा। काम धंधा छोड़ के चलि एली। बाबू कहूँ आबि गेलही? बाबू नहि, हमरा हमर लगै छै आत्मा छोटकी आयल है। खमहारी लागल छै। भैया बाहर में काम कर छलै, छोड़ि के चलि एबै। कनि तोरा लाज विचार नहि हो, संस्कार नहि हो? नहि, जकरा मारी, घर बाप। बेटा पुतहु रहतै, पोता पोती नाति नाती रहतै, सेना ड्रामा छोड़ि करतै दे, नाटक। नहि, एकदम सही। हमरो सबके समझा बुझियो के करे कहे। अथी भऽ गेल रहै। देखी। आँय? की की कऽ देने रहियै हमसब? एना मे तऽ हार्ट अटैक सबके कऽ देतै। देखथिन बाबू, पीनाइ छोड़ि देथिन आ नहि तऽ जहिना माय के दौड़ा दौड़ा मारै छथिन तहिना हम भूलि जेबनि जे हमर ससुर छथिन। दुनू दियादिनी मिल के एहन कर नेंगरा कुत्ता जेतै रबार बयान जे अंगना नहि भूलि जेथिन। आब आइ के बाद ई छोरा मनसुखो के नहि जाय दै छै बाहर। ए कनिया, अहूँ के कहै छी एते रहब। आइ के अगर पी के तऽ बढ़नी रखने रहू, डंटा रखने रहू। नहि कनिया। दुनू तीनू दिसन से दारू बढ़िआँ से पी देना। के आबै छै, हमरा मारता मारता हैया सुखा अरे दऽ। बौआ। आइ के बाद एना करबह? भोज भात के सेहो व्यवस्था भऽ गेल। सारा व्यवस्था भऽ गेल छलै, कनिक देर अगर बासमती नहि चाउर के उठित। भात, रहरी के दालि, आलू कोबी के सब्जी, टमाटर के चटनी, सबके व्यवस्था हम सब करै अच्छा, एक छोड़ू। सभा भोज कान हम पकड़ा। करे, एकटा के दारू कान पीबऽ। पकड़ के उठबैठ करा कि आइ के बाद तू दारू पीबह, तारी पीबह। नहि नहि, उठबैठ कर। नहि, ए, कहि दही। उठबैठ कर, उठबैठ कर, बढ़िआँ से उठबैठ कर। हाँ बाबू एक ई तारी नहि पीबो तकर भेल। हाँ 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 बाबू एक गाजा नहि पीबो। बाप रे बाबू, तरियाई नहि भऽ गेलै, तरियाई नहि रे तोरी बहिनी। बाप रे बाप। ई ई गाजा नहि पीबो। ई गांजा के ठीक है, आब नहि छोड़ी हो। ई भांग नहि खेबो तकर। अच्छा ठीक है। तीन बेर खा अच्छा, लोक के एगो तारी नशा भेलै, दारू भेलै, भांग भेलै, गांजा भेलै। आ दारू के तारी के कहाँ छोड़ केलहुँ? तऽ तारी के रहि तारी सेटा जते पीलको तते गैस निकलै छै। जेना बुझा शंख फूकि रहल है तेना। भागल बौआ। भऽ गेला। एकटा बात कहे तऽ बेटा पुतोह खड़ा भेल से भरि घर धिया पुता कान पकड़ के जे उठला बैठला, ई नीक वाला बात भेला? आइ दारू नहि पीता है, आइ बेटा पुतोह काम करके उठाबितियै, लोग सुनते गौआ की कहते? जे केकरो से नहि सुधरै छै ने बाबू, ओ बेटा पुतोह से सीधा भऽ जाइ छै, से याद हाँ, रखथिन। कहै छै ने, सीधी उंगली से घी नहीं निकले है, एहन काम तू उंगली नहि टेढ़ करिहे। करे पड़े है। कथी देखै छियै? हमरे सनक जे बेहोरा छै हँ गाम घरमे, हमरे जकाँ पी कऽ अबै छी, नहि बेटा बुझै छियै, नहि पुतोहु बुझै छियै, नहि बर बुझै छियै, नहि जेठ बुझै छियै, लतियाबऽ लगै छियै, कहै छै हम नशामे है। आँय आइयौ, दारू आ तारीमे कतहु नशा यदि रहितै तऽ 5 कोसमे पसिनियाके तारी भट्टी रहै छै, ताहिठामसँ पी कऽ आ घर केना आबि जाइ छै? आँय, ताहि लऽ कऽ एहि भरममे नहि रहब। तारी दारू पी कऽ घरमे ताण्डव नहि मचायब, नहि तऽ घर तऽ बर्बाद हेबे करत। आ कहियो मरलो रहब ने तऽ लोक बुझतै नाटक करै छै, ओहिना सड़ैत रहि जायब। आ कहियो एहन नहि भऽ जायत कि हमरे जकाँ नशामे रहब आ जिन्देमे लोग अछियामे जाकऽ आगि दऽ दिअ, ओम नमः शिवाय भऽ जायब। ताहि लऽ कऽ जे गलती हम कऽ रहल छी से अहाँ सब नहि करब।